बढ़िआँ लागै छै, बिहार सरकारके योजना छै, एहिसँ सब किसान लाभान्वित हेतै। अनुदान पर सेहो यंत्र सब भेटै छै। अच्छा, अनुदान में की की भेटै? जेना ट्रैक्टर देखै छै, थ्रेसर मशीन देखै छै। थ्रेसर छै, कटर, चारा कटर छै, पशु चारा कटर सेहो छै, ओहिके बाद हालर छै, चक्की छै, सब कुछ। एकटा बात हम अहाँसँ पूछ, अगर एतऽ से खरीदतै लोक, किसान अगर खरीदतै तऽ ओकरा छूट देल जेतै? अनुदान पर बिहार सरकारके सब जते यंत्र छै सब पर अनुदान छै। कते छूट हेतै तबो? 40% छै, 20% छै, सब कटेमे 50% छै छोटका यंत्र सब पर। ई आइ दुइये दिन तक, ई 2 दिवसीय जे कृषि मेला 2 दिवस मान छै जे अहाँ परमिट लिअ, परमिट लऽ कऽ आओर एतऽ खरीद करू। रोटावेटर छै, खुरपी छै, कोदारि छै, कल्टीवेटर छै, सारा चीज छै। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, अहाँके देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम मधुबनी के कृषि भवन में छी और कृषि भवन में 2 दिवसीय जे छै कृषि मेला लागल छै, जाहिमे कि स्थानीय जे छै किसान के लेल एतऽ आबि कऽ कृषि से संबंधित, कृषि से जुड़ल सामान अहाँ खरीद सकै छी। संगे संग अपन खेतीबाड़ी के जे अहाँ एतऽ से जे अहाँ सीख सकै छी, एतऽ सिखबो के किछु प्लानिंग छै। ओहिसँ पहिले एतऽ किसान किछु बैठल छै, हिनका सबसँ बात करब और बुझब। की नाम भेल अहाँके? रामचंद्र मंडल। कतऽ से छियै अहाँ? सिंदूरपुरा गाँव से। अहाँ किसान छियै? हाँ, किसान छी। की की लगैया, की केहन बुझाइया आइ आबि कऽ एतऽ किसान मेला में? एहिठाम हमरा सबके एलहुँ हँ जे कुछ किसान के संबंध में, खेती बाड़ी के संबंध में कुछ प्रशिक्षण मिले, सीखी, ओहि ढंग से हमरा सबके खेती में सहयोग बने। बहुत बहुत धन्यवाद अहाँके सर। बाबा, अहाँके नाम की भेल? देवकृष्ण मंडल। कतऽ से आयल छियै? लोकी। लोकी से आयल छियै। की लगैया किसान मेला में आबि कऽ, कृषि मेला में? अखन तऽ एबे केलहुँ, 10 मिनट भेलै, तऽ बड़ नीक सुनि रहल छियै। अच्छा, की मने खेती बाड़ी करै छियै अपने? हाँ हाँ। अच्छा, की की उगाबै छियै अपना खेत में? धान, गेहूँ, पटुआ, मूंग, मसुरी। अच्छा, चलू बहुत बहुत धन्यवाद बाबा अहाँ से बात कऽ कऽ। किछु लोक और छथि, हम गोटे हिनका से बात करब, अपन परिचय देबै। विनोद कुमार ठाकुर। कतऽ से आयल छियै? लौकी से। ई सब जे छथि किसान छथि और कहीं ना कहीं कृषि मेला के जे छै एतऽ आयल छथि और किसान छथि, तऽ वास्तविक बात छै जे किसान छथि, यहाँ खेती बाड़ी के लेल यहाँ की केहन लागि रहल है? बढ़िआँ लागै छै, बिहार सरकारके योजना छै, एहिसँ सब किसान लाभान्वित हेतै। अनुदान पर सेहो यंत्र सब भेटै छै। अच्छा, अनुदान में की की भेटै? जेना ट्रैक्टर देखै छै, थ्रेसर मशीन देखै छै। थ्रेसर छै, कटर, चारा कटर छै, पशु चारा कटर सेहो छै, ओहिके बाद हालर छै, चक्की छै, सब कुछ। एकटा बात हम अहाँसँ पूछ, अगर एतऽ से खरीदतै लोक, किसान अगर खरीदतै तऽ ओकरा छूट देल जेतै? अनुदान पर बिहार सरकारके सब जते यंत्र छै सब पर अनुदान छै। कते छूट हेतै तबो? 40% छै, 20% छै, सब कटेमे 50% छै छोटका यंत्र सब पर। ई आइ दुइये दिन तक, ई 2 दिवसीय जे कृषि मेला। 2 दिवसीय छै, लेकिन सरकार से हम एकटा मांग करबै कि अनुमंडल स्तर पर यदि मेला यांत्रिकरण लगायल जाय तब नजदीक हेतै किसान सब खरीद करे में, भाड़ा लगे कुछ कम। बहुत बहुत धन्यवाद अहाँके बतेलहुँ। और किस किसान छथि हिनका से की नाम भेल चाचा जी अपने के? राजेश कुमार। कतऽ से आयल छियै चाचा? लौकी से। लौकी से। केहन लागि रहल है एतऽ आबि कऽ? ठीक लागि रहल है। तऽ की अहाँ किसाने छियै ने? की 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 बाग करै छियै अपना खेत में? धान करै छै, गेहूँ करै छै, मक्का छै, दलहन। एतऽ आयल छियै तऽ ट्रैक्टर उक्टर किनबै कि नहि? हाँ हाँ, किनबै। किनबै। चलू, अनुदान है 40% अभी जेनाकि हमरा कहलखिन हँ, कहीं ना कहीं किसान के लेल जे भारत हमरा सबके कहल जाइ छै जे किसानों के देश छै, एतऽ किसान के देश छै, किसान के जे देश के असली हीरो, खेत में खड़ा किसान आ दोसर बॉर्डर पर खड़ा जवान। तऽ हमरा सबके एतऽ बात करब और कृषि भवन में एतऽ देख सकै छी और काउंटरो सब लगल छै, हम ओतौ बात करब। और ओहिसँ पहिले अहाँके देखाबै छी एहि सामान सब एहि तरहके जे छै, ट्रैक्टर छै, थ्रेसर मशीन छै, वगैरह बहुत तरहके सामान जे सब बिक्री पर छै और सब 40% के अनुदान जे सरकार द्वारा जे किसान सबके भेटतै। ओहिसँ पहिले हम अहाँके देखायब जे एतऽ काउंटर सब जते लागल छै, एहिसँ बात करब और जानब। हमरा सबके संग छथि, हिनका परिचय लेब आ बात करब हिनका से। सर, अपन परिचय दियौ। रमेश झा, इस जिला के एक छोटा सा किसान है। जी। आ एहिमे जे आयल छै कुल कते स्टॉल लगल हेतै सर? स्टॉल एहिठाम जे छै ने से हरेक प्रखंडके 21टा स्टॉल छै आओर यांत्रिकरण जतेक छै अहाँके जिलाके, जतऽसँ अनुदान होइ छै ओ छै। आओर एहिठाम सारा सामान छै जे अहाँ परमिट लिअ, परमिट लऽ कऽ आओर एतऽ खरीद करू। रोटावेटर छै, खुरपी छै, कोदारि छै, कल्टीवेटर छै, सारा चीज छै। एकटा बात बुझलो सर, अगर केओ किसान ट्रैक्टर खरीदऽ चाहै छनि, हुनका ट्रैक्टरके केना एतऽसँ हेतै? ट्रैक्टरके अनुदान हमरा एहिठाम पहिने छलैया, आब जे छै से ट्रैक्टरके अनुदान एतऽ नहि छै, बुझलियै? एहिके लेल किसान किछु उदासीन छै एतऽ। आओर ट्रैक्टरके अनुदान हम सरकारसँ मांग करबै, केन्द्र सरकारसँ, बिहार सरकारसँ मांग करबै जे एतऽ अथीके हेबाक चाही, ट्रैक्टरके अथी हेबाक चाही। एखन जेना कार्यक्रम छै अहाँके मेलाके आयोजन भेलैए, हमर कृषि पदाधिकारी महोदयके तत्वावधानमे जिलामे 1 नम्बरसँ कार्यक्रमके आयोजन भेलै मेलाके। एकर उद्घाटन जे छै समीर कुमार महाशेर जी मंत्री जी करथिन, डीएम साहब विशिष्ट अतिथि रहथिन। आओर मेलामे एखन फर्स्टे के अथी छै अहाँके, एखन शुरूहे भेल छै मेला, 2 दिना छै। बहुत नीक कार्यक्रम रहतै एतऽ आओर जिलाके तमाम आदमीके, किसानसँ लऽ कऽ बा कृषिके जतेक भी बी ओ साहब छथिन, अनुमंडल कृषि पदाधिकारी छथिन, या अहाँके की कहै छै जतेक छथिन अहाँके, ईसब एतऽ आबि रहलखिन हेँ। आबिके सारा किसानो सब आयल छै, किसान खरीद बिक्री अपन कऽ रहल छथि। कृषि पदाधिकारी महोदय एहिमे अथक मने प्रयाससँ ई कार्यक्रम भऽ रहलैए आओर हम एहि कार्यक्रमसँ बहुत सन्तुष्ट छी। आओर एहने कार्यक्रम जिलामे एक बेर जे होइ छै, हम चाहबै जे 2-3 बेर हेबाक चाही। एहिसँ की होइ छै, किसानके प्रशिक्षण होइ छै। एकटा बात कहब जे ई एतै शहरेमे नहि, प्रखंडो स्तर पर हेबाक चाही। नहि, प्रखंड स्तर पर भऽ रहलैए एखन। आओर प्रखंड स्तर पर जेनाकि प्रत्येक प्रखंड नहि, पंचायतमे एतऽसँ पंचायत कर्मी जाइ छथिन अहाँके, कृषि जतेक पदाधिकारी किसानके बीचमे मेला लगबै छथिन अहाँके। मेला अलग अलग 1 दिवसीय होइ छै, प्रत्येक प्रखंडके ओतौ होइ छै, की कहै छै पंचायतोमे होइ छै, हरेक जगह पर मेला आयोजन होइ छै, लेकिन छोट छोट होइ छै। लेकिन एहि मेलाके चाहब हम आओर कनि विस्तार करै लए। 2 दिनका भेलैए, एकरा लगातार जे छै से कमसँ कम हफ्ता दिनके हेबाक चाही। नहि, हफ्ता दिनके नहि हेबाक चाही, गैप कऽ कऽ 2-3 टा मेला सालमे हेबाक चाही। एहिसँ किसानके फायदा होइ छै। जेना मानि लिअ हमरा रोटावेटर खरीदबाक रहत, कल्टीवेटर खरीदबाक रहत, तऽ हमरा इन्तजार करऽ पड़ैए, ऑफिस आबऽ पड़ैए, हमरा करऽ पड़ैए। लेकिन एहिठाम जे मेला हेतै, डायरेक्ट अहाँ परमिट आनू, ओकरा दियौ दोकानदारके, अहाँके तुरत अहाँके सामान देत। जेना 50,000 दाम छै आ ओहिमे आधा सब्सिडी छै, 25,000 रुपैआ दियौ, आ 25,000 अहाँके ओहिना लऽ कऽ चलि जाउ। ई डायरेक्ट बेनिफिट होइ छै, एहिमे कोनो अथी नहि होइ छै। बहुत नीक जगह कार्यक्रम चलि रहल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। कृषि जिला पदाधिकारी बैसल छथिन अहाँके मंच पर एखन, आओर मंगला बाबू बैसल, मंगला बाबू अहाँके रबी फसलके बारेमे अपन कार्य कऽ रहलखिन हँ। आओर मेला बहुत नीक छै आ बहुत नीक रहतै। 2 दिवसीय छै कार्यक्रम। हमरा सब किसान छी, जे जे खरीदबाक छै घुमि रहलहुँ हँ स्टॉल सब। बहुत बहुत धन्यवाद सर अहाँके। ई छलथि हमरा बतेलथि, बहुत जे छनि बहुत अथी तरहसँ बतेलक जेकि ई 2 दिवसीय मेला छै। अपने आबू आओर एतऽ जे जे किसान भाइ छै, जे उदासीनता अपना अहाँके चेहरा पर, एतऽ आबिकऽ अहाँ मुस्कान जगा सकै छी अपना चेहरा पर। तऽ अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करी, जे बेसीसँ बेसी किसान भाइ एहि जगह पर पहुँच कऽ अपन खेतीके लेल, अपना जीवनके लेल, अपन किसानके होबऽके एक प्रमाणित अवसर प्रदान करथिन। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटेके। जय मिथिला।